फल के राजा मानवला आम अखन हरेक ठाममे सब गोटाके मन पसन्दीदार फल अखन देखल जा रहल अछि। ओना कहबै तऽ सब गोटाके जे छै से ई मन पड़ऽवला आमके महीनाके सीजनमे ई आम फल अछि। ई 3 महीना लगभग जे छै से ई आम बहुत जादा मतलब भेटऽवला ई फल अछि। तकर बाद ओना कहबै तऽ बेस सीजनली फल ओना 12 मास आब सब किछु भेटैत अछि, लेकिन ई जेठ अषाढ़ आओर श्रावण धरि जे छै से ई आम जखन जे फलै छै आ जखन ई पकलाके बादमे सब गोटाके जे मन पड़ऽवला ई फल अछि। बात करब जे मध्य प्रदेशमे आमके उर्वर एकटा क्षेत्र मानल गेल छै आओर आम सबसँ विशेष मात्रामे जे छै से ई मधेशमे फड़ै छै। ओहि कारणे नेपालके हरेक ठाममे जे छै से ई आम एहिठामसँ जाइ छै, किएक तऽ हरेक ठामके स्वादोमे सबसँ नीक जे छै से एहिठाम मध्य प्रदेशके एहि आम रहैत अछि। गत वर्षके तुलना अगर बात करबै तऽ मध्य प्रदेशमे करीब 3,95,000 मेट्रिक टन उत्पादन भेल छलै, लेकिन एहि बेर आब अखन पूरी डाटा आबऽके बाकी अछि। जेनाकि ओहि बेरमे जाहि तरीकासँ जे आमक जे फड़ल छल ओहि प्रकारमे सँ एहि बेर ओहोसँ कम जे छै से देखल गेल छै जे एकदम आम फड़लै। कारण एहि दुआरे जे किसान सबके जे आम किसान सब छै हुनका सबके जे शायद समयपर अगर तालिम भेट जा मज्जर जाहि तरीकासँ देखल गेल छलै ओहिमे मधुआ लागि गेलै, कीड़ा लागि गेलै, ओ सब समयपर जे छै से बचाव नहि कऽ सकलैए। खास कऽ कऽ जे पानि पड़ै छै तऽ ओ मधुआ कीड़ा आओर आम मज्जरके जे छै से बचाओल जाइ छै, लेकिन ई पानि नहि पड़लाके कारणे बहुत जादा जे छै से एहि बेरमे हुनका सबके समस्या भोगऽ पड़लै। कहबै आमके जे खेती अखन किसान सब एकदम उत्साहित भऽ कऽ जे छै से आम ओ सब रोपै छथिन, लेकिन जाहि प्रकार जे छै से हुनका सबके प्रॉफिट होबाके चाही, जाहि तरीकासँ हुनका सबके बेनिफिट आबऽके चाही, ओ चीज जे छै से नहि देखल गेल छै। एहि प्रति जे छै सरकार कतौ ने कतौ ई किसान सबके लेल जे छै से दोषी देखल गेल छै। हुनका सबके केना मनोबल बढ़ाओल जेतै, केना कऽ कऽ जे छै हुनका सबके उत्साह जे छै से बढ़ा कऽ एहि खेतीमे जे छै से हुनका सबके लऽ लाबि कऽ नीकसँ जे छै से ओ सब करथिन, ताहि प्रकारसँ जे छै से नहि देखल गेल छै। एहिठाम जे नामी अखन जे बटेश्वरके लगभग 6 वर्ष जे छै से ओहिठाम आम मेला लगाओल जाइ छै। विभिन्न ठामके आदमी सब जे छै से ओहिठामसँ आम कीन कऽ लऽ कऽ जाइ छै। अखन सबसँ नीक जे छै से दृश्य लागत अखन आब अन्तिम सीजन ई चलि आयल छै। जेनाकि अखन आब भेटऽवला सबसँ विशेष आम छलै, शुरूमे बम्बइ पकै छै, तकर बाद मालदह पकै छै, तकर बाद आब जे सीजन अछि दशहरीके अमरपाली आम सबके आब रहि चुकल। लास्टमे जखन कलकतिया आम ओना अचारक लेल जे छै से नीक होइ छै, लेकिन तब भी कलकतिया आम लोक जखन जे पाकऽ लगै छै गछपक्कू ओ मतलब ओतेक टेस्टी नहि मानल जाइ छै, लेकिन अचारके लेल जे छै फेर ओकरा राजा मानल जाइ छै, किएक तऽ अचारो बहुत आदमीके मोन पड़ै छै। खास कऽ कऽ जे ई मधेशमे आम एकटा बहुत नीक फल एकटा नीक व्यापार सेहो मानल गेल छै। अखन देखबै तऽ जनकपुर बर्दिवास सड़क खण्डमे एकटा आमके जे सीजनली ओसब फल फूलके जे छै से व्यवसाय करै छथिन 6 सालसँ करीब, ओसब दिनमे अखन भ्याइ नहि भ्याइ तरीकासँ दिनमे 2 लाखसँ लऽ कऽ 1.5 लाख तकके जे छै से आम ओसब बेचै छथिन आ हरेक ठाममे जे छै से सेल करै छथिन, भारत तक लऽ जाइ छै। लेकिन सबसँ दुखद एकटा हुनका सबके कहब छनि जे कहल जाइ छै कि एहिठाम सरकार अखन आमके खेती जे छै से व्यापार बन्द कऽ देल गेल छै, नेपालके जे छै से नहि आबि सकैए, ओहिके कारणसँ चाय पत्तीमे जे छै सेहो अखन रोक लगा देल गेल छै। आ ई चीज मात्र झूठ अछि, किएक तऽ रात्रिकालीन अवस्थामे जे छै से ई भारतसँ आम एबेटा करि रहल छै, लेकिन तब भी अगर जाहि तरीकासँ पूर्ण रूपसँ जे खुला रूपमे अबै छल आम एहिठाम, एहि बेरमे किछु बन्द भेलाके कारणे एहि बेर ई चीज देखल गेलैए जे जतबे आम फड़लैए तऽ मध्य प्रदेशके जे छै आम किसान सब ओ सब बहुत जादा लाभान्वित भेलखिन हँ। हुनका सबके सही रेटमे जे छै से आम एहि बेरमे बिका जा रहल छै, किएक तऽ आन बेर ओ आमके 50 रुपैए 40 रुपैए के जी भेटै छलै, लेकिन एहि बेरमे आम जे छै से 70 रुपैए 80 रुपैए लास्ट जे छै से 60 रुपैए जे छै से आम छलै। तऽ हमसब किछु एहिठाम जे आमके जे बेच रहल छथिन, व्यापार व्यवसाय सब कऽ रहल छथिन आ किछु उपभोक्ता हमसब सेहो बातचीत केने छी। अपने सबके दृश्य देखबै छी जे हुनका सबके कहब की अछि। पहिने किसान रोपैत नहि रहलै हँ, अभी सब किसिमके आम रोपाइ छै। अम्रपाली, कलकतिया, मालदह, दशहरी, जर्दा सब आम नेपालमे उपलब्ध हो रहल। तऽ बिजीमे हम रहब, हमरा तऽ फुर्सत नहि मिल। विशेष है ढलके भर जोनी बा सबके आम है, देखे खाली बगैचे मिलते ना। ये लोकल आम भेलै, बिगर दवाइके मिलै छै आम। ई आम अखन कतऽ कतऽ जा रहल छै एतऽसँ? पूरा नेपाले धीरा जाइए के आम जाइ छै पूरा नेपालेमे। अभी इंडिया तक जाइ छै लऽ लऽ के खायवला सब, मारवाड़ी सब चाहे कोइ व्यक्ति सब एम्हर अबै छै, आम देखै छै निमन बिगर दवाइके तऽ लऽ लऽ के जाइ छै कार्टूनके कार्टून। अब हमरा सबके ठेकान गृहस्थ ले ले गेल, हमसब बेच ले गेली तऽ ओकर सीमा नहि करती। आमके बेटरके तऽ ओ तऽ भगवाने केले, धरती माइ केले। धरती मैया जते उपतनी देलकै गाछमे तते फल। आ ओ लाहन सबमे दवाइ दै छै, अभिये गोटी धऽ देती लाहनवला आम सबमे। आ के किसान तऽ कोइ ओहन करते नहि, तऽ अपनो खैलक आ ओकरा सबके 5 साल 4 साल 6 सालके ठीके देलक। तो दवाइ धऽ के फड़बै छी, एम्हर दवाइ नहि। अहाँ आम एहिठाम आबि कऽ दै छियै? हँ। कहाँसँ लबै छियै? ये बेंगाडाबर, चोरीखा, किसान नगर, लालगढ़, एहि सबमे से ला के दै छियै। अखन इंडियासँ कहि रहल छै कि भारतसँ आम जे छै से लाबऽके बन्द छै कऽ देने। ओ तऽ कि सही बात है, इंडिया से अभी आम नहीं आबे दै। जब से दवाइ भारत के वाला सरकार आम। बनलियै तब से आम नहीं आबे दै। अगर अखन नहि इंडियासँ आम आबि रहल छै तऽ एहि बेरमे जे किसान आमके किसान सब छै हुनका सबके लेल लाभान्वित छै, नीक भेलै? बहुत बढ़िआँ यऽ, पहिले से बहुत बढ़िआँ यऽ। आम अखन किया नहि बेसी फड़ि रहल छै, कारण की बुझलियै? कारण ये है कि गर्मी गर्मी ज़्यादा है। है, हार्ड गर्मी है। गर्मी की वजह से अभी बारिश नहीं हो रहा है पहले नहीं, वही से आम के दाना भी छोट है। मतलब किलो में 8 गो 10 गो चढ़ी से पहले 4 गो 5 गो मात्र चढ़ैत रही है। बारिश के प्रॉब्लम से मतलब एना हो रहा है कि मेहनत ज़्यादा है, आदमी मेहनत कर लागी नहीं चाहिए अभी एते रौदी से गर्मी से, वही कारण से। आब एगो वो कार्टून। अब किसान सब तो खोजबे कर रही कि मतलब हमरा सुविधा है हर चीज़के, आब गवर्नमेंट देबे नहीं करी सुविधा। आब किसानके जते होई ओते अपन कर रहल है अपना हिसाब से। आओर की की समस्या छै? दबाइयो दै छै, गाछीमे फुलतैमे छाड़ी है तऽ घाम लगै छै, मज्जर डहै है, आम कम हो जाइ। आ एहिमे सरकारवला सबके जेना की करैके चाही आम किसान खेती करऽवला सबके लेल? अब सरकारके हम कथी कहियै, सरकार कथी कहतै नहि कहतै, सुविधा देखी जनताके, व्यापारीके सुविधा नहि दै, नहि दै सुविधा। लाभ भेलै, बढ़िआँ है। इंडिया सब चलै तऽ भाव रहलै मंदा होइ। एहिबेर किस नेपालके आम हमरा नेपालेमे भेलै फल, मानि एहन आम इंडियाके नहि रहै छै। जतेक मीठापन आम एहि भूमिके है तेहन आम इंडियाके आम नहि है, जे पान पहिले चोख लगै है। आ एक आम मीठा है, भूमिके ज्ञान है, जमीनके ज्ञान है, आम बढ़िआँ है। अखन आमके कतेक जे छै से चलि रहल छै बिक्री? आमके ठीके चलै। कतेक सालसँ एहिठाम अपने कऽ रहल छी? 6 साल भेलै। 6 सालसँ कऽ रहल छी। आ एहि बेरमे आम जे मतलब रोकि देने छै भारतसँ लाबऽके, एहिके लऽ कऽ एहिठाम कतेक अखन मतलब नीक भऽ रहल छै आमके बिजनेस? आमके व्यापार ठीके है, मगर भारत से कहे, भारत से काठमांडू पोखरा डेली के डेली गाड़ी जाए के कहीं नहीं जाए आम। टिकटॉक में मात्र ही फोकटिया का ऐसा में नहीं हुई। काठमांडू पोखरा डेली के आम जाएगी इंडिया से। जाएटा रहल छै। हाँ। अगर यदि जे पूर्ण रूपसँ अगर मतलब रुकि जा भारतसँ तऽ कतेक एहिठामके किसान लाभान्वित भऽ सके? तो शुरुए से मालदह 70-80 रुपये किलो रहते। सही बात हैं? सही तक चलि हम्म। अभियो गाड़ी के गाड़ी अभी इंडिया से आम। अखन कतऽसँ अपने सब आम लऽ रहल छी? हमारा आम है ढलकेवर, श्रीपुर, चित्तरपुर, कुसुम बिछाना, बेंगाडावर, चोलिखा एरिया के लोकल। अच्छा, केना अखन लऽ रहल छी आम? आ अभीके रेट अहाँके भऽ गेलै, आब अभीके अंदाजके रेट बुझियौ 70, 75, 80, जेनाकि आब जेना दिन चलतै। आब ऊपरे दिनके दिन हाई है, 65, 70 हाई है, एहिसँ दिन के दिन बढ़ले जेतै। सबसँ अखन विशेष प्रजातिके एहिठाम आम भेटयवला कोन कोन यऽ? अभी आब अहाँके मालदहके लास्ट भऽ गेल, आब कलकतियाके सीजन रहि गेलै, तब बधैया। जेना अइया बम्बई भेल, कलकतिया, मालदह, दशहरी, किशनभोग, अमरपाली, जर्दा, बिज्जू, मल्लिका, गुलाब खास, ये सब। अपने सीजनली फेर करै जी छी? जी। सीजनली जेना फागुन से लऽ के सावन तक 5 महीना के ठाइ दोकान रहै। 5 महीनामे कतेक जे छै से अपने सबके लाभान्वित भऽ जाइ छै? ठेकान नहि व्यापार, दिन के 1 लाख 1.5 लाख खुला के व्यापार। विशेष कऽ कुम्हरके आदमी एखन लऽ रहल छै? भैया के अहाँके हमरा जनकपुर से लऽ के काठमांडू तक ऑनलाइन से जाला दोकान, ऑनलाइन से जते काठमांडू सब ऑनलाइन के पैसा दिया। बस पर रखै। हाँ, पैसा पठा देलक मोबाइल में, ओकरा हम पठा देलक। अखन रोजके 1.5 लाख 2 लाख। हाँ। निमने का आम मिली है ना, एहन 100 रुपये, 50 रुपये, 60 रुपये मिली है। कोन आम खोजली? दवाई वाला आम खा के तो बीमारी पकड़बे करी। बिना दवाई के आम सब है ई सब, है ना? निमन आम है। इंडिया के आम अभी है, पूरे दवाई मिला के अभी है। आदमी सबके बीमारी पकड़ ली है। आदमी कते आदमी हॉस्पिटल चल जाइ है। कोनो फायदा नहीं नि त। पैसा तिरबे करी तऽ बढ़िया खाते नि त। 2 रुपया बेसी रहो, लेकिन बढ़िया खाओ। बहुते कमी है। ठीके है, अतनो कमी नहीं, ठीक है, चल रहा है। इंडिया से आम अभी नहीं आयल रहल है। औषधि वाला आम सब है, ठीके है। अभी अति निमन निमन आम सब है। देखो है न तो बढ़िया आम है। तहिना सुनू हुनका सबके कहब जे ओसब अखन जेना सिरहा, सप्तरी, सर्लाही एहि सबके आम जे छै से ओहिठाम ओसब आबिकऽ दै छनि, तऽ ओहि दुआरे ओसब मतलब ओहिठामसँ बेचै छथिन। आ खास कऽ कऽ जे अखन ओसब कार्टूनमे जहिना अबै छै, किएक तऽ सबगोटाके आम पसन्द पड़ै छै। लेकिन अखन एकटा ई चीज उत्साह छै जे कमतीमे किसान सबके एहिसँ बहुत ज्यादा मतलब फायदा भऽ सकैए। आ एहि कारणे हुनका सबके अगर सरकार मनोबल बढ़ा देल जाय, अगर हुनका सबके व्यापार व्यवसायमे यदि जे हुनका सबके अगर व्यवस्थित बना बना देल जाय, अगर बजारीकरण अगर नीक कऽ देल जाय, तऽ शायद ओसब जे छै से एहि पेशामे टिक सकै छथिन। आ आबऽवला युवा सब जे अखन चाहै छथिन जे हमसब खेती पाती नहि करी, हमसब एहि चीजमे नहि रहि कऽ ओसब जे विदेश पलायन होइ छथिन, से एहिसँ ओसब रुकि सकै छथिन। आ अपने देशमे जे छै से निर्भर भऽ कऽ, अपने पैर पर ठाढ़ भऽ कऽ ओसब आमके जे छै से खेती कऽ सकै छथिन। लेकिन ओहिके लेल हुनका सबके खास कऽ कऽ जे अपन क्षेत्रके चीज अपने क्षेत्रमे केना कऽ कऽ मतलब उपजाबी आ केना कऽ कऽ बजारीकरण होइ, ओ एकटा चीज। दोसर नम्बरमे हुनका सबके तालिमके, जे आम किसान सब छथिन हुनका सबके जरूरी छै कि जखन मधुआ लगै छै, जखन कीड़ा लगै छै, जखन जे मजर दै छै, ओकरा केना कऽ कऽ टिकायल जाय, ओहि प्रति जे छै से विशेष कनि ध्यान जरूरी छै। आ आमके जखन जे सीजनसँ पहिनहि जखन जे बाजारमे आबि जाइ छै भारतीय आमसब, विभिन्न ठामके आमसब, तऽ ओहिमे दवाइ जे दऽ कऽ जखन जे बेचै छै, ओहि कारणे बहुत ज्यादा जे छै से आदमी सबके स्वास्थ्यमे समस्या सेहो देखल गेलै। अहू चीज सब पर कमतीमे सम्बन्धित निकायके ध्यान जाइ, सरकारवला एहि प्रति कति तीन जे छै से गम्भीर होइ। अखनके लेल जे छै से हम विदा लेब। नमस्कार।